प्रसिद्ध है ढोरबा के दुकान। कहाँ है ढोरबा का दरभंगा दुकान? में नामी गामी है का ढोरबा के दुकान। दरभंगा में लहंगा लुटे तो मधुबनी में चली गए, दरभंगा में लहंगा लुटे तो मधुबनी में चली गए। अंग्रेजी जो बजबे गे गोरकी, अंग्रेजी जो बजबे गे गोरकी, नहीं से मार देबो गोली गे। अंग्रेजी जो बजबे गे गोरकी, मार देबो धाय से गोली गे। हाँ, हाँ। कुछ तऽ दिलवा मैडम यार। हाँ। कथी सब पीबै बतैयौ ना। हाँ हाँ आउ, बाजू आउ। बाजू आउ, बाजू। ठंडा गरम दुनू मौजूद है। हाँ। की लेबै? बाजू बाजू। बाबा क्या बोल रहे ठंडा गरम? ठंडा गरम? हाँ। सुनिए ना। ठंडा गरम के मतलब है कि ठंडा बाजू ना, बाजू पीबै ना। कि गरम पीबै से कहियौ। हाँ। पहले तो हम ठंडा पिएगा। हाँ हाँ। तकरा बाद गर्म तो भेटता है, गरम तो हम लोग के विदेश में भेटता है। ए, अहाँके की चाही? पता हेबाक चाही कि मिथिलांचल है आ ओहो में दरभंगा जिला आ बगल में छै मधुबनी, ताहि के बगल में छै समस्तीपुर, ओहि के बाद छै अररिया, तकर बाद है खगड़िया। आ यहाँ पर के चीज एक पर एक वैरायटी छै, मशहूर चीज छै समोसा, लिट्टी, इसली, डोसा, फलाना चिना। क्या है रे? सब किछु है का। छोला मुरही ओहि दुकान में बिकाय है ने? हाँ, हाँ, हाँ। बड़ी कचरी बिकाय है ने? चाउमीनो। पहले पीने के हाँ। लिए कुछ दो ना, तहन से पहले गला सूख रहा है बाबा। ई पिलाओ पहले। ई देखिए न्यू ब्रांड। लाओ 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 मालिक, मालिक पोछ के दै छियै। पोछ के दो उसको। ये क्या है ठंडा? हाँ। अच्छा नहीं है बाबा। मैडम अहाँ दू चारि घोट पी कऽ देखियौ, मन नहि ठंडा कऽ देलक तऽ फेर हमरो नाम ढोरबा ना नहि। बाबा ये नहीं, मन को गरम करना है। हाँ। गरम? हाँ। हम लोग इधर गरम करने आए हैं तो मैडम। से ठंडा का बात कर रहा है, रखो उधर। हाँ। मैडम सुनू ना। हाँ बाजू। ई ब्रांड सब पिए है, केहन केहन हीरो सब आवे है, हीरोइन सब आवे है, सब पिए है। अरे बाबा, कते मेरा- आदमी पील के देखै छै पूरा करे हाँ। खत्म तू भऽ हीरो गेलै। हीरोइन को पिलाना। रे हाँ, ढोरबा, हैं? सब ब्रांड देखा देली मैडम के। हाँ हाँ। सब बेरा बेरी देखा दही, अगर नहीं ई सब पसंद होते तो फिर दोसर ब्रांड दही आन के। सब ब्रांड जे है खत्म भऽ गेलै, दुइये टा ब्रांड है, एकटा पीला आ एकटा ललका। आ उजरा वाला की भेलो? उजरा वाला खत्म है ना, कहीं ना मैडम के यह कोनो दोनों में से पी लेतै। नहीं मैडम उ नहीं पीतो, उजरे वाला पीतो मैडम। हाँ अब तू पकड़ा है, सही पकड़ा। उजला वाला चाहिए। हाँ। हाँ उजला वाला चाहिए मेरे को। उजरा वाला? हाँ, उजरा वाला लाओ। दही आन के। हाँ व्हाइट वाला लाओ, हम वह पिएगा। चुनालाल? तो हाँ मालिक। उजरा वाला मांगे छथुन ई सब। हाँ। कोनो जोगाड़ लगाओ ना जल्दी, नहीं तो गायब छूट जाता हाथ। बाबा आप मेरे को बात पकड़े आप। ठीक है एकरा मालिक। दिल के बहला। हाँ। तब तक हम ब्रांड देने अबै छियै। जल्दी जाओ जल्दी। की? अरे जल्दी एकदम करो, जल्दी हम जाओ। लोग को जाना भी है। हाँ हाँ आ रहल छी, आ अरे रहल छी। बाबा गला सूख रहा है मेरे को। आबै छी मैडम, हम तुरंत गेली आ एली, बुझली? बाबा, हाँ। हिनका सब पर ध्यान ना। दुइये गो ल जो ना, तीन गो कथी ला ल, इहे दुनू पीते, हम नहीं पीबो। ओ हम तऽ कहलियै तू पीबी। नहीं हम नहीं बहुत पिए दूर छी। से लाने जा रही हो। हाँ, इसका गाना भी आता है। हाँ मैडम, हमरा तऽ गाना बढ़िया आवे एकदम। सुनाओ तो। ठीक है सुना दू? सुनाही ना रे किस्मत तोहर चमक जेतो भाग। अरे मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा। सिस्टर मीट मछली नहीं नहीं खाते हैं अंडा। ओ हम चुना लाल, हम चुना लाल नाही नाच के ला अंडा। हम चुना लाल नाही नाच के ला अंडा। हम चुना लाल नाही नाच के ला अंडा। जलता है दुश्मन तो और जला देता हूँ, जलता है दुश्मन तो और जला देता हूँ, अच्छे अच्छे को मैं तो नचा देता हूँ। हाँ तेहन बरामदा ओकरा सबके पिएबै कि खूब नाम लेतै। अखनी हम एकरा सबके पता लगबै छी, अखनी एकरा सबके पता लगबै छी। आइए पता लगतै। ललका देली तऽ नहि मानलक, पीला देली तऽ नहि मानलक, आ ई बरान जे देबै तब बुझाइ एकरा मन खुश होतै। हाँ ले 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 भरि देलियो। अरे मालिक। आ गया आ गया न्यू ब्रांड हमारे, आ गया आ गया आ गया अरे न्यू बाबा। ब्रांड हमारे आ गया। जल्दी दो दियो गाना। दियो दियो मालिक, दियो लियो जल्दी। मैडम। गला लेकिन सूख इसमें- रहल है। इसमें तो कनिए है। अरे कन के सामान न महंगा है, हाँ। नीक क्वालिटी के चीज छै, ताहि दुआरे खत्म न भऽ गेलै सरे अरे सका। बाबा, इसको तो ढक्कन खुला हुआ है, कहाँ से अप्लाई हो? देख लियौ। ई गोदाम में से लेलकै हन, ई अपना गोदाम में से। अपन ब्रांड के जे है ढक्कन खुलले रहै है बोतल के। हाँ। अच्छा बुझलियै ठीक कि है, नहि? ढक्कन तो आप खोल के लाया है, लेकिन एमे के बचल का कौन पी गया? हाँ। ई इतने पाई कम आता है। जे नीक सामान रहे है ना त कमे देल जाए, कंपनी कमे दे है ना ढोर भाई। हाँ। आ पैसा ओतबे होगा। हाँ, ओतबे ओतबे। सिस्टर जल्दी जल्दी पियू ना। अरे तकनी से बंगला, कह चले कंठ सुखे। हाँ तब तो ये बहुत बड़का ब्रांडेड चीज होगा की? एकदम ब्रांडेड। जब इतना के पैसा होती है। हाँ। देसी आदमी बुझाई हो तो ई एकरा लंबा हाथ भरल मारबै, रहता लंबा तो कितने हाथ। होता की? इसके पैसा लेके है बढ़ा के। जल्दी पियू ना मैडम, जल्दी 16 पियू, रुपया फिर के आगो सामान जाए के के है ना। 1600 कऽ देबै। आ सुनो ना, हाँ। आप इसको नहीं दिया। ए? हम नहीं पिए छी ना। ई नहीं पिया है, पिया है बाबा, यहाँ पिया छियै। नहीं, मेरे हमने पिए साथ छी। में इसको भी दो ना। नहीं, हमरा सर्दी भ जाए, हमने सुनो पिए ना छी। मंगला, थोड़ा थोड़ा इसी में से पी लो। नहीं, हमने पिया। एकरा सर्दी भ जाइ है। पियो पियो, पियो। पियो। अरे पीते यहाँ के मन खुश भ जेतै। चुनालाल। हाँ मालिक। एकदम जे है पूरा सिस्टर, घिपा के मरबै हम। अच्छा है। टेस्टी है ना मैडम? क्या टेस्टी, बहुत नीक लगै है। यहाँ के प्रसिद्ध है का। मालिक ए? नीमका क्या जकाँ रुपया रहै है। क्या गो रुपया भेलै बता पैसा दही। कितना? आ एकरा जे जे रुपया दै के हमर दऽ दियौ मैडम। अरे बाबा। चुप या। ये तू नौकर है, तुमको जो कहेगा वही ना करेगा। हमारा जो कते रुपया हुआ, लेकिन दिल जीत लिया। हाँ, इतना हाँ। अच्छा सामान पिलाया। बाबा, मेरा मूड फ्रेश हो गया। मैडम अहाँ तऽ मन खुश भऽ गेल, जे दै के आज से दऽ दियौ हमरा सबके। हाँ, अच्छा, रुको। ईमानदारिया पर है, जे मन है से दो दिया। सिस्टर हाँ दे दो। अरे रुको रुको, हम तुमको, तू मेरा मन खुश किया ना, हम तुमको 500 दे रहा है, लो। ई चुनालाल। हाँ मालिक। 500 रुपया। ठीक है, 500 आ के सुनो, नोट। आ जब दूसरे दिन हम आएगा ना, हाँ। तो उस ब्रांड में से ना ज्यादा करके मंगा के रखना, ठीक है? हाँ हाँ मैडम, हाँ जे है एकदम जरूरी है। हाँ चलू। अहाँ खातिर ठीक जे है, है चलू मैडम, चल चलू। नम्हर बोतल मंगा के नंबर रखबै। बोतल मंगा के रखना। काल्हि खुना फेर एतै मैडम साहब। हाँ, ठीक है, ठीक है, जाता ठीक है, जा बाय जा। बाय। चल। बाय बाय। बाय बाय। टाई टाई, सी you. Chunalal. हाँ मालिक। रे तब पर एक नंबर जे ब्रांड छलै। हाँ। तै 15 रुपया सामान के लह कहै कि 13 रुपया में देबा, 14 रुपया में देबा। ए आ बिना पाई कौड़ी के जे ब्रांड पिया देलियै ओकरा सबके, हाँ। ताहिमे देखी 500 धरा देलकै। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। ये ढोरिया, ये हमर वीडियो केहन लागलो? तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दीही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दीही आ हमर चैनल जे छै जियो मिथिला कॉमेडी तकरा सब्सक्राइब कऽ दीही आ हे घंटी के निशान के सेहो दबा दीहे। दुर्जरे रे, ई सब केला से की होय है, की होय है या पगली? या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि एतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ, पहिले किया ने बतेला रे बहन पोता? पहिले कहाँ कहाँ पुछलही? मैथिली देखा वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखेला चाहै छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।